प्रणाम मिथिला। आशा करै छी अहाँ सब नीक हैब। तऽ काल्हि खुनी ने अंश स्कूलमे देखने छलखिन हँ, कोनो बच्चा लिट्टी लऽ आयल छलै। तऽ हमरा एलथि, कहलहुँ, मम्मा, अहाँ हमरा की काल्हि खुनी लिट्टी बना देब 5टा? तऽ हम कहलियै, 5टा की करबै? तऽ हम अपन फ्रेंड सबके भी बँटबै आओर हमरो लेल। तऽ हम कहलियै, ठीक छै, लेकिन सत्तुए नहि अइ। तऽ अंश रातिमे 9 बजेमे जाकऽ सत्तू अनलथि हेँ, तऽ हम हुनका लए लिट्टी बनेलहुँ। तऽ चलू देखबै छी हम अपना लए की बनेलहुँ हँ से। तऽ अंश लए लिट्टी बनेलहुँ, तऽ हम सोचलहुँ अपना लए कनि बैगनके चोखा बना लै छी, चटनी। तऽ देखियौ, ओहि लए हम बैगन ई सब, मतलब भाटा आओर टमाटर पका रहल छी आओर अंशके तऽ लिट्टी बना कऽ देबै आओर हम सब पूरी खेबै। तऽ देखियौ, सबसँ पहिले लोहिया चढ़ा दै छी। सत्तू पूरी सब अलग अलग तरीकासँ बनाबै छै, हमहूँ 2टा तरीकासँ बनबै छी। एकटा सत्तू भूजि कऽ। तऽ जे सत्तू भूजि कऽ बनबै छी, ओहिमे प्याज, लहसुन, अदरक, हरियर मिरचाइ ओ सरसो तेलमे भूजऽके रहै छै। हमरा सरसो तेल खतम छलै, तऽ हम सोया रिफाइन तेलमे भुजलहुँ हेँ। कनि ऊपरसँ हल्का सा बस सरसो तेल दऽ देबै, जाहिसँ कि ओकर झाग आबि जेतै। तकर बाद जे छै से जहन ई सब सबटा मसाला भुजा जेतै, तऽ मसाला भुजेलाके बाद जे छै, जहन लागत कि बढ़िआँसँ हल्का सा ललगर भऽ गेल छै, तहन एहिमे जमाइन खसा देबै। एहिमे जे नीचाँमे मिलाकऽ बनायल जाइ छै काँचे, तऽ ओहिमे तऽ नीचेमे सब चीज मिल जा मिलायल जाइए। तऽ एहिमे कढ़ाइएमे सबटा चीज लोहिएमे मिला लेब। तऽ ओहिमे सत्तू ऊपरसँ खसा कऽ, तहन नून खसा देलियै। नून खसा कऽ ओकर बाद जे छै से सत्तुओके सहित एहिमे भूजि लेब। ई सत्तू एहि दुआरे भूजि कऽ बनबै छी जे एकरा अहाँ एक सप्ताह तक फ्रिजमे कोनो डब्बामे स्टोर कऽ कऽ रखबै, तऽ अहाँके सत्तू खराब नहि हैत आओर अहाँ एकरा आरामसँ बना सकै छी। काँचवला बहुत टाइममे अरुआ सेहो जाइ छै आओर ई वाला जे छै से अरुआइ नहि छै। आब एकरा कनि सरा देबै। जहन ई कनि सरा जेतै, तकर बाद जे छै से एहिमे नेबो गाड़ि देबै, जतेक स्वाद अहाँके खट्टा पसन्द हुए। बहुत लोक अचारो मिलबै छथिन, लेकिन सत्तू पूरीमे हमरा नीम्बूके स्वाद बेसी नीक लगैए, तऽ हम नीम्बू दऽ कऽ बनबै छियै। तकर बादमे जे छै से नीम्बू गाड़ि देबै जहन, तहन हँ, एहिमे जतेक खट्टा, हमर बौआके खट्टा खूब पसन्द छै, हमरो सबके नीक लगैए, तऽ हम खट्टा दऽ कऽ खूब बढ़िआँसँ बना रहल छी। तकर बाद काल्हि उपास छलै सोमके, तऽ सोमके व्रत ओनाही मोन होइ छै जे किछु खटगर चहटगर खाइ। तऽ एकरा खूब नीकसँ आब एकरा देखियौ मिला देलियै आओर मिलेलक। जतेक नीकसँ सत्तू मिलै छै, ओतेक नीक पूरी टेस्ट नीक आबै छै। तऽ सबसँ पहिले सोचलहुँ जे अंश लए लिट्टी लए भरि लै छी। तऽ एतऽ अंश लए लिट्टी लए भरि कऽ आओर लिट्टी 5टा जेनाही अंश कहने छलै, तऽ 5टा ओकरा लए लिट्टी छै छानि कऽ आओर अंशके तैयार कऽ देलियै। तकर बाद कहलियनि कि अंशके पप्पाके, हुनको कतहु निकलऽके रहनि, जे 2गो लिट्टी अहाँ चटनी सने खा लिअ, फेर आरामसँ पूरी खायब। हमरा आओर अंशके पप्पाके लिट्टी ओतेक पसन्द नहि, हमरा दुनू गोटाके ने पूरी बेसी नीक लागैए, तऽ हमसभ अपना लए नाश्ता लए पूरीके तैयारी करै छलहुँ हेँ। तऽ देखियौ, एतऽ पूरी सब बनाकऽ राखि लेलियै। साथ साथमे जे छै से मतलब अहाँ सब देखलियै कि हम एक तरफ भाटो अपन पका लेने छलहुँ आओर पूरियो बनाकऽ एखन अपकात कऽ कऽ राखि दै छियै। ई सब पाकि गेलै, जाबे ई भाटा चढ़ायत ताबे हम नहा कऽ आबै छी, तहन बनायब, फेर अहाँ सबसँ गप करै छी, ठीक छै? नहा सुना कऽ पूजा का पाठ कऽ कऽ हम चलि आयल छी आओर आब चलै छी फटाफटसँ किचनमे। गर्मी तऽ बड्ड छै आओर की कहू। चलू, सीधा किचनमे चलै छी आओर फटाफटसँ जे बाँचल खुचल काज अइ खतम करै छी। तऽ पूरी बना लेने छलहुँ हेँ आओर ओतऽ जे छै से साना बनबऽके छलै भाटाके, तऽ ठण्डा तण्डा भऽ गेल छलै, तऽ छील कऽ एकरा जे छै से हम वएह एतऽ राखि लेलहुँ हेँ। ओकर बादमे जे छै से चॉपरमे हम एतऽ भाटाके आओर टमाटरके सेहो चॉप कऽ लै छी, सङ्गमे प्याज आओर एतऽ लहसुन तऽ भाटेमे देने छलियै आओर हरियर मिरचाइ, धनिया पत्ताके सेहो चॉप कऽ कऽ रखने रहियै। ओहिमे सरसो तेल, नून धऽ कऽ एकरा जे छै से खूब नीकसँ मिला देलियै। भाटाके सन्नामे सरसो तेलके बहुत नीक स्वाद आबै छै। अहाँ सब की केना बनबै छी, कमेन्टमे जरूर कहब। एनाही बनबै छी कि अलग तरीकासँ? तकर बाद सन्ना बनि गेल। देखैमे हमरा एतेक भूख लागि गेल छलै। तकर बाद अंशके पप्पा लए दही आओर 2 रङ्गके चटनी सने हम सर्व कऽ देलहुँ आओर अपना लए जे छै से गरम गरम चाय बनेलहुँ। हमरा पूरी सबमे चाय बड्ड नीक लागैए आओर चटनी आओर भाटाके सन्ना जे छै से सत्तू पूरीके कॉम्बिनेशन छै, तऽ हम लऽ कऽ बैस गेलहुँ खाय लए। वीडियो केहन लागल, अहाँ सबके जरूर कहब।